अरे ठंडी के महीना चलू साली जी हमर गाँव। अरे ठंडी के महीना चल साली जी हमर गाँव। आ पैदल कते चलबै छी जीजा, दुखाइया हमर पाँव। अच्छा। अरे पैदल कते चलबै छी जीजा, दुखाइया हमर पाँव। ठंडा में अंडा खेबै, गर्मी आबि जाती है, आ देहिया के पूरा थकान सबटा मिट जाती आय है। हाय। बुझलियै? अच्छा। हाँ, आ ठंडी के महीना चलू साली जी हमर गाँव। आ पैदल कते चलबै छी जीजा, दुखाइया हमर पाँव। आहाहाहा, अरे दुखाइ है तऽ की भऽ गेलै? अरे चलू भाई, ठंडी यहाँ हमरा ओतऽ रहब, आ हम की करब, अहाँके तेल करका के करू तेल, ओहिमे लहसुन के पोट छोड़ा छोड़ा के आ बढ़िया से मालिश कऽ देब भाई ठंडी। अरे हमरा मालिश नहीं करवावे के या, ठंडा में तो हमरा ज्यादा अंडा पसंद या। अंडा पसंद या? जी जीजा जी। जा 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 जा। अरे ई अंडे पसंद या तऽ की भऽ गेलै? अरे हमरा घरे के बगल में एगो मर्दा बा, हमरे गांव के, अंडा के दुकान खोलने है। अरे वाह। हाँ। बहुत बढ़िया बात। अरे जखन मन है तखन अहाँ जाके ओहि दुकान में खा सकै छी। ओ। किया तऽ हमर सर छी ना। अच्छा, तब तो ई ठंडा के कोनो एहसास नहीं होते अंडा खा के। आ देख। आइ गे दाइ, हमर घर वाला 3 बजे भोर में गेल है बस स्टैंड हमरा बहिन के लावेला, अखन तक नहीं अइले है। आँय बुझौ, एते ठंडा है आ ठंडा में कहाँ कतऽ रहि गेलै। हम आँच पजार के रखने छियै कि अइतै तऽ हमर बहिन हमर घर वाला हाथ से दत, अखन तक नहीं अयलक है। की करू, सोचली कि बहिन आबै है तऽ दालि भात तरुआ बगरुआ बना दै छियै, हमर बहिन नीक नुकुत खैतै। आ केना नहि बनेबै, हमर बहिन अयतै तऽ की कहतै कि हम बहिन हियाँ गेली तऽ अच्छा अच्छा चीज हमरा बहिन नहि बना के खिलेलक, ताहि दुआरे दालि भात बढ़िया से बना के तरुआ बगरुआ गरम गरम खिलेबै। काहे खाने के बड़बड़ाती हैं लिए, इतना? मैं खाने के लिए काहे आ गई। बड़बड़ाती हैं? लेके आ गई आपको बहिन। गोर लागे छी दीदी। बहिन हाथ से, हाथ से, बाप रे बाप, कते हाथ ठंडा है। ओह, हमरा नहीं ठंडा के एहसास होया, कनियो कनियो नहीं एहसास होया ठंडा के। आई गे, आ, ई की तू शहर के चल एलियै ठंडा में? की दीदी? कथी? कते कते ढोरी पूरा उघार है। ओह, फैशन ने छै। आ ई कपड़ा देखी त केहन लागे छै, ऑनलाइन मंगवेलियै हम। हाँ, फैशन है। आ जखन ठंडा मारतो ना तखन एन्ना भ जेबे, एन्ना। हाँ, हमरा के ठंडा मारते, ओनाही तो हम गरम छी। हाँ। हाय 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 हाय। आ ई मन अरे खाके ठंडा हम मारे देबै तब ना, मारे देबै तब ना। बाप अरे रे अंडा रोज रोज छमरे बदन, छमरे बदन नहीं करू। रुक, हम तोरा जैकेट ला के दै छियौ, ठंडा मारि देतौ। अरे साली जी, जीजा जी। साली जी। हे जीजा आ साली ज्यादा नहीं कर, चल जैकेट पहन। नहीं दीदी, हम जैकेट नहीं पहनबो, किया कि अगर जैकेट पहन लेबे तो सारा फैशन सारा डिजाइन ढक जेते। हाँ। हम नहीं चाहे छी कि जा, जा। हमर स्टाइल झपाए। ज्यादा फैशन नहीं झाड़, फैशन के चक्कर में बुझबी कि चल गेली दुनिया से। नहीं। चल पहन चल जैकेट। साली जी। जीजा जी। पहन लीजिए ना। ना जी। अरे तो आपकी जीजा आप का- दूर रहिए ना, आय। हम पहनाते हैं ना। गे मौगी, आय हमर साली है तऽ हम कहबै नहीं, केना करै छे तू? हो। हाँ, देखिए, अब केहन साली लगै है छै? तऽ दूरे से साली है, देह में देह रगड़ के साली नहीं मनावल जाय है। यो देखिए तऽ आब केहन लगै छै, जेना बोरा पहिर लेलियै। कते सुंदर लागै छै, बहुत सुंदर। एकरा बटन अरे छै, छोड़िए, बटन। हटिए हटिए, जाइए आप खाना बनाइए, जाइए। गदैया गदैया, हमर बहिन आला तऽ हम बहिन से नहीं भेंट करू। दीदी, हाँ। खाना की बनाबै छी? दाल भात तरुआ भगरुआ और आलू गोभी के तरकारी। दुर्जा साली जी। दालि भात तरुआ तऽ घरो पर में खाइ छी, अगर खियाबी के छौ तऽ मीट मछली अंडा खुएबते हमरा गरम मीट गरम। मछली अंडा? अंडा खुआ ना सबसे पहले अच्छा, अंडा। अरे ये अंडा के छोड़िए, चलिए रजाई तोर में आपको गरमा देते हैं। अच्छा, रे मनसा, रजाई तर में कथी ला गरमाबै छी? की भेलै? बहिन आइले है तऽ हमरा लंग बैठतै उठतै कि तोरा लंग जेतौ गरमाइला? हाँ? बुझा, आय, की भेलो से? आय, चल निकलू वहाँ, जाओ बथानी पर, बथानी पर जाओ। आ भैया हमरा लंग केना बात करै है करै। कन? आय, एक नंबर के ई धमधुसरी या कन अथी कसाई ए, बात करैया, जाइ छियो बथानी पर। धुसरी काला तऽ अखन ते हम झाँक दीदी, देब। जीजा के किया भगा देले? हम जैती ना घूमे ला जीजा साथे। अरे तोरा जीजा साथे जाय के कोनो जरूरी नहीं छै। कहलु की हमरा अंडा खाय के बड़ मन करे, अंडा खुआ न। अंडा खैबी? हाँ। ओ अच्छा चल ल चलै छै तोरा अंडा वाला। कतऽ? अरे हमरा बगले में छै, घर के बगल में। ओ अंडा जते खाए के मन तते खाइए चल। तो देर कोन बात के, चल जल्दी से फटाक से हम अंडा खा के गरमा जाए। चल। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ए अंडा खाइए, अंडा जार में खाइएगा तो गरम गरम हो जाइएगा। अंडा खाइए, अंडा जार में खाइएगा तो गरम गरम हो जाइएगा। नामी अंडा है, नामी। आइए आइए, अंडा खाइए, गरम हो जाइएगा। लाल, हाँ, हाँ। बहिन के अंडा खुआउ त। गे my गे, बड़ निक अंडा के बाप रे दुकान बाप। छै। जई गो अंडा खेते तई गो अंडा हमरा बहिन के खिलाओ। आप कह दिए तो दबे करेंगे, खिलेबे करेंगे। अरे वाह, बड़ निक आपको दुकान बहिन है। मगर बड़ी टॉप लगता है है एकदम। केहन बात अहाँ बाजि रहल छी? हमर ए। बहिन टॉप है त अपना ले ले के अहाँ ले ले। दीदी देखे में बड़ कथी होई बाज देना, हमर तारीफे ने करे है। सुन के। आ तारीफ करता और बढ़िया वाले बात है ना, हम सुंदर छी तो तारीफ नहीं करता है। सुन ना, हमर बात तो सुन। एकर शिक्षा में छा नहीं ठीक है। मतलब क्या सिखा रहे हैं आप? बहुते भीड़ रहै है। ओ ए, ए, देखिए अच्छा, अच्छा। एकदम गोल गोल अंडा है, देखिए। अरे वाह, जैसे आप गोल है वैसे अंडा भी गोल है। एन्ने रह ना, एन्ने रह ना। की एगो छौरी के हाथ पकड़ लेले छलै तो क्या सब हुआ? मिल के मारलकै। देखै छी, ई पहिले कटघरा छलै है, ओ। आ जब दुकान तोड़ तार देलकै त ई सब घेर के तब अंडा बेचे। अच्छा कोई बात नहीं। आप मगर क्या बड़ी जी? सुंदर लगते हैं। यो अच्छा, सुंदर है? झूनालाल, सुंदर है या कुछ है? हाँ। अहाँ के अंडा बेचे के है कि सुंदरता देखे के है? देख रहे हैं, थोड़ा गप कर लेंगे तो क्या हो कोई भी जाएगा? गप करिएगा। हाँ। अंडा दीजिए। गप करिए। कहलियो कि हाँ। हम चूल्हा पजार ले छियो, तब तक तू अंडा खो, तब तक हम खाना पीना बना के रखो। अच्छा ठीक है दीदी, हम अंडा खा के आबि जाओ। क्या जी? हाँ। बस गप्पे कीजिएगा खा के अंडा भी खिलाइएगा। खिलाएंगे ना। तो आप कब? मगर और देखने में रह जाइए ना हमरे साथे। अरे वाह, अंडा तो खिलाते ए, हैं, आप आप की तो बात जितना करते हैं। खाइएगा तितना हम खिला देंगे। पहले हमको गरम गरम अंडा खिलाइए। अच्छा खिलाते हैं, क्योंकि हम ठंडा चुके हैं। ठंडा जाएंगे तुरंत गर्म हो जाइएगा, खाइएगा और गर्म तुरंत हो जाइएगा। अरे वाह, जैसे आप है हाँ। वैसे आप बात भी कर लेते हैं। ये हम देखते हैं खाते हैं तो भाई एकदम चटपटा। हाँ चटपटा एकदम चटकर बना के दे। इसलिए अंडा भी अच्छा बनाते होंगे ना। हाँ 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 हाँ, वही तो देखते हैं आपके हाथ का खा के, अगर एक बार अच्छा लगा मुझको हाँ। तो हर रोज खाऊंगी। एहन अंडा संभल के, संभल के। अच्छा संभाले के कर रहे हैं। हम बना दे क्या? नहीं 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 नहीं, हो जाएगा। नहीं अगर कहते तो हम बना देते, क्योंकि हमें आता है बनाना। आता है? हाँ। यहाँ तो कहते हैं लह जाइए ना हमारा साथी, हेल्प कर दे तो। हाँ। लाइए लाइए, हम दोनों मिलकर बनाते हैं, लाइए। अरे देखिए। ओ हो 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 हो। आ, आज बनाएंगे अपने हाथ से आपके दुकान पे, अपने आप खाएंगे। जितना बनाइए उतना खा सकते हैं, आपके लेके फ्री आएगा। अच्छा ठीक। हाँ। आपके लेके फ्री आएगा, जितना फ्री है खाइए। ना? हाँ। ये नहीं फिर बाद में कहिएगा कि ऐसा वैसा कुछ भी। नहीं नहीं, हम नहीं कुछ कहेंगे बाद में। लाइए कपड़ा। आज तो अंडा खा के यहाँ का हम तर जाएंगे। पता है, हाँ। मेरे जीजा जी साथ में रहते हैं ना, हाँ। तो मुझको अच्छा लगता है, लेकिन मेरी दीदी ना जीजा जी को भगा देते हैं, अच्छा नहीं वो तो लगता। देखता होगा ना, मजाक करते होंगे तब तो सही में भगा देता होगा। अकेले बोर हो जाते हैं ना, अच्छा नहीं लगता। अकेले में बैठने कोई में साथ में- मन नहीं लगता है। कोई साथ में बात करने के लिए होना चाहिए ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, इसीलिए नहीं अच्छा लगता अकेले। लेकिन अभी आप है तो हमको अच्छा लग रहा है, सही में अच्छा लग रहा है हमको। तेल कहाँ है आपका? है क्या? अरे डब्बा उब्बा नहीं रखे हैं? यह में रख लिए। काहे? ओ समझ गए समझ गए, आपका जो हाथ और इतना छोटा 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 है छोटा ना, है तो इसलिए पकड़ेंगे तो पूरा उझला जाएगा। ओ डब्बा पकड़ने में मतलब दिक्कत होता होगा ना, इसलिए रखे हैं। क्या लिया, कप में रखे हैं। आप देखने में बड़ सुंदर क्या लगते कर रहे हैं आप, क्या कर रहे हैं? देखिए ज्यादा हो रहा है। हैं। बड़ी टॉप लग रहा है आप। अरे वो इतना तो टॉप लग रहे हैं से। वो तो मैं हूँ ही। क्या हमको मन दिल हमको एकदम लगते हैं कि आप तो पीछे एकदम। ओ आपका दिल हम पे आ चुका है। हाँ। अरे वाह। हाँ हाँ हाँ, गरम गरम अंडा तैयार है, गरम गरम अंडा तैयार है। लाइए। ए, आप खाइए लीजिए, खाइए। आप। ए, हमरा तो भैया एकदम मन तो होता है कि कोरा में बैस रहे। हमरा कोरा में आप बैसिएगा कि हमको बैसाइएगा? बचेगा। हम जो बैसेंगे तो पता चलेगा आप तोरे में दबा गए। अरे क्या कर रहे हैं, क्या कर रहे हैं आप, क्या कर रहे हैं? सनसना रहे का है? हमको नहीं हुआ है शादी। ते मन हमको वही ललचा रहा है। नहीं हुआ है शादी? नहीं नहीं नहीं। ओ इसलिए तो इतना फेंक रहे। और सब? और सब ठीक शादी है। करने का मन नहीं करता? मन तो करता है। तो लड़की उड़की देखिए शादी कीजिए, मगर कब कीजिएगा लड़की में- बुढ़ापे में? एकदम लड़की हमको तो हम देखिए मेचे नहीं खा रहा है। देखने समय सुंदर वाला सब नहीं टकरा रहा है। अच्छा, आपको सुंदर भी चाहिए? तो अब नहीं रहेगा, हम कमाते तो नहीं हैं। आपको हम कैसे लगे? आप तो बड़ी टॉप लग रहे हैं। ठीक, टेस्टी है ना खूब? बहुत अच्छा बना है, इसलिए अब रोज आऊंगी आपके दुकान पे अंडा खाने। आइए ना खाने के लिए, आइए से रह जाइए ना, आते रोज क्या आइएगा, आते रहिए। इतना सुख देंगे, हद से फाजिल सुख देंगे हमको। हाँ। हमको झेल पाइएगा? कहाँ क्या नहीं हम झेल हुए पाएंगे? 5 फीट का, कहाँ आप हुए 1.5 फीट का। ये संभाल लेते हैं, ऐसे ऐसे भाई के कोरा में खिलाएंगे तो नहीं होगा। हमको कोरा में खिलाने से क्या होगा? क्या होगा हमको कोरा में खिलाने से? मन लगता है। अच्छा, हम आपके कोरा में आएंगे, एक बार आइए तो बैठ कर देखते हैं। हाँ, बैठिए ना, कनाने आते हैं। बैठिए तो कुर्सी पे। ये देखिए बैठिए। आप बैठिए ना, हम बैठते हैं आपके कोरा में, देखते हैं कैसे आ पाते हैं। देखिए। अब पता लगा कि तोर में झपाए गए आप, आए? ये क्या किए, ये क्या किए, हाँ? एक बार बैठे तो आपने कैसे छोड़ दिया गैस? अच्छा। छूट गया, भारी इतना है ना। काहे भेज दिया साली जी के कहीं पे? काहे भेज दिया? हाँ, हम आते तब ले जाते कहीं पे, काहे भेज दिया? ओकरा अंडा खाए के मन भेलै तै दुआरे लऽ के गेलियै। अरे तुमको पता नहीं है, हैं? कांच कुमार है, कली कचनार है, हैं? साली कुमार है, और तब कहीं पे भेज दिए आप। गांव के छोरा सब बेकार है, और तब भेज दिए कहीं पे आप। अरे हम आते तो उसको अंडा खाते, चाहे जो भी खाते हम खिलवाते, हैं? अकेले में काहे भेज दिया? ना एगो अहीटा लऽ के जेबै ओकरा साथे, आ हम लऽ गेलियै तऽ बहुत खराब भऽ गेलियै। बजैया हमरा लग भटर भटर, हमरा लग ज्यादा नहीं बजल करू कह दै छी। तुमको पता है हम जो साली के यहाँ पे आने हैं, अरे अपना बदौलत आने हैं, रिक्स पर आने हैं, रिक्स पे। रिक्स पर अगर आने- जब कोई कुछ घटना हो जाएगा तो हम क्या जवाब देंगे अपना ससुर जी के? अरे मतलब कोनो तुम्हारा बाप घटना से। नहीं होता है, कुछ नहीं होता हमरा बहिन के साथ। केना नहीं हेतै? हाँ, जकरा जै छोड़ा के अंडा के दुकान पर भेज देली साली जी के असगरे, ओहि छोड़ा के बारे में तू जानै छी? कुछ नहीं जानै छी। हाँ, सब के हम जानै छी की केना होय है ओहि छोड़ा के साथ। हाँ, अहाँ क्या बार छोड़ा रहरिया खेत में पकड़ेलै, क्या बार मकई खेत में पकड़ेलै, तो लोग सब मकई के ठठेर तोड़ के आ सोझे फाड़ि देने है पीठी ओकर। हाँ, आ तैयो तू ओकरा लग भेज देले? तू तो देखबे गेली तो अपना सामने के बात है, कटघारा के दुकान खोलने चले, कटघारा उजाड़ देलकै गांव घर के लोग सब। से तो देखलिए कटघारा उजाड़ देलकै। आ तब किया तू भेज देलही? हमरा पर ज्यादा बाजू नहीं, एते चिंता है तो जाके देखियो गा। ठीक है, हम अपने जाके देखते हैं आखिर वो कहाँ है साली जी मेरा, देखते हैं जाके। बिना मतलब के हमरा पर अइला का बरर बरर बाजेला। कितना अच्छा बात करते हैं जी। अच्छा, हमर खोपचा केहन लगता है? बहुत नीक। कतेक नीक लागे छै तो छी खोपचा में, तो ठंडो उंडो नहीं लागे है, बस गर्मी आल छै। शीशी में करुआ तेल हम ढार देबोगे। दूर जा, खेला करा कहीं के नहीं तो। साली जी लगिएगा तो क्या है जती? केहन बात करै छी या? अरे बहिनी कहाँ गेलै, कहाँ गेलै हमर साली आ उ अंडा वाला छड़ा झूना लाल? आय देखल त दुकान सब बंद कऽ देने है का, आखिर गेलै तऽ गेलै कतऽ हमरा साली के लऽ के बुझा? आय बाप रे बाप, हमर तऽ मन बेचैन भेलै, हमरा तऽ छन छन पड़ा। करुआ तेल हम तो ढार देबै। मर भाई अंदर से आवाज आबि रहल है, कहै शीशी में करुआ तेल ढोरी पर ढारि देबै गे। आय शीशी मर भाई। में करुआ तेल हम तो ढोरी पर ढार देबोगे। मर भाई ढोरी पर क्या तेल डालते? हाँ, फ्राई पैन में नहीं डालता है, ऐसे अंडा सेकेता है। हाँ, एहि के मतलब ढोरी पर सेकता है अंडा, अंडा में तो पेटो झड़का देते। देखिए, देखिए। अरे तोरी में या देख देख, हाय हाय उठिए उठिए यार जीजा जी उठिए। हाँ उठ गए। अरे कितना हम अपना रिस्क पे आने हैं आपको। हाँ। आप यहाँ पे आके यहाँ पे क्या कर रहे थे कोफ्ता में? हाय जा तोरा तो भाई सही में गांव के लोग सब मारे हो तो कहे छै मारे या क्या हो? की भेल? फाड़े देबो कपार। कथी भेल छै? तू कोफ्ता में हमरा साइड के ल जाके की करे छला रे? गप करे छले कनी। अरे क्या गप कर रहे थे? उ कहलकै तुम्हारा कि- कौन है? नर जर है तुम्हारा? साली लगेगा। दाएं। जीजा जी वो कोपचा में ले गए थे कि बाहर बैठे बैठे हम बोर हो जाते तो कह रहा था कि फिल्म दिखा देते हैं। अरे तोरी में फिल्म देखना है तो हमके साथ देखिए ना। हाँ, जो फिल्म देखना होगा हमारे साथ देखिए, इसके साथ काहे देखिएगा? ये कौन लगेगी आपको? बगल में है तो जीजा ही ना लगेगा। बुझिए बुझिए, अरे जीजा हम लगेंगे ना। हाँ, ये काहे लगेगा जीजा? हमर दीदी के दू दू गो स्यात नहीं नहीं, मतलब हमर जीजा जी के भैया जीजा लगते है, जीजा जी के भैया जीजा लगते है। फट, ये कोनो भेते नहीं है। नहीं ये मेरा दौर है, न दियाद है, नहीं नौर है, न जोर है। कहता है सार सार, हमरा हमरा साइड के तू, हमरा साइड के तू फलाइन जीजा जी, जीजा जी। तो साला की छै? मारत मारत मुंह फुला देबो अखन हम। मरते मरते नहीं मुंह फुला लेबै तऽ की भऽ गेलै? देबो। किया तू लेबे रे? लेबै। अरे फलाइन किस तू किया लेबे? तोर के हो? हमरा बस नौर साली जोर लगतै, पे ठुला साली दियोर। लगतै, साली साली। रे साला रे, रे साइड हमर है ने रे। हाँ, हमरो लागै छै रिश्ता में। ए खबरदार, खबरदार, एक बेसी मिनट बोल लबर सकते। लबर बोलिएगा, आपको तो नहीं बोल अरे सकते हैं। जीजा जी काहे इतना तमसाते? नहीं तमसाओ ना, नहीं निक लागे छै हम तमसाइ छी त। अरे केना ना तमसाइए? ओ नहीं तो कला तमसाइ छी, साली त आधी घरवाली होइ छै ना। बात! अरे हमर घरवाली रही है आधा, हाँ? लेकिन इसको नहीं रही है। अहाँ के तो सीधे बजे गैर फाड़ देंगे, क्या बुझ रहे हैं? हाँ। वो उतार देबो अखन के हम, जब उतार भी देबो। तब सीधा पाएंगे दबो। फिर देख, फिर की देख? देख से बात, जीजा जी, देख से बात। चलिए यहाँ से। साला ने तो बस, बस हो गया, सीधे हो गया। बजे काटि हो देबो। गया, हो गया, चलते हैं जीजा जी को लेकर। चलिए ना, का करते हैं? बाप रे बाप, कनी बतिया लेलु ओहि ले भई के खोखियाइ छै। बाप रे, एहन हम देखलु हन। के साली जी, आपको हम मना किए थे कि उसके पास नहीं जाइए अकेले। हाँ, अगर कोपचा में गए थे अब फोकचा दे के कर देता तो क्या करते हम? जीजा जी कनी बतिया ही ले चल गेल छली, की भऽ हाय गेलै? चुप तू, जल्दी जल्दी समझावे से बात कर। हमरा हियां आइली है, माय बाप रिक्स पर ना भेजल कहू है। हाय, आ तू अपने मनमर्जी करबी? अगर कुछ ऊंच नीच हो जाएगा तो हम कहाँ पे रहेंगे? कहीं पे मुंह दिखाने कहाँ लायक पर रहबै? रहेंगे? हमरा साथे रहबै। ये तोरे साथे तो रहबे करबो, लेकिन हम कतौ के रहबै? ककरो हाँ, तो सामने से बात मुंह तो देखाबै सही ला- कहै छियै, कतौ हम सब मुंह देखावे लायक नहीं रहब। आय, तोहर गलती हमरा सब पर भारी पड़ जेतै। तै दुआरे कहते हैं साली जी। का कहते हैं? यही कहते हैं कि अपना अंगना छोड़ के कहीं पे नहीं आपको जाना है। हाँ हाँ, कहीं पे नहीं जाना है, यहाँ जेल में बंद करने के लिए लेकर आए थे हमें हमारे घर से। अरे देखिए साली जी, रुसिए नहीं। अरे जहाँ पे जाना होगा वहाँ पे हमको कहिएगा, आपको बहन है उसको कहिएगा, संगे जाना है और संगे आना है, समझे कि नहीं? नहीं नहीं, ऐसा गलती होगा आप ना। अच्छा उठ, अतः से उठ, चल चूल्हा लंग बैठ, हम आबै छी दुनू प्राणी बथानी पर से। चल बैठ, बैठ। बथानी पर से? हाँ। हम अकेले तो रहिए। बुझो अकेले नहीं रहबी त की 10 गो के बोला दिया हो जा बैसे ला। अरे तब तक आप भात पसा के रखिएगा, हम आ रहे हैं, तुरंत आगे जाएंगे। चल। कनी दूध दुहा लेंगे अब गाय के, महींस के, आ तकर बाद आ जाएंगे। चलिए। चल ठीक है, जाओ। और या के रहिएगा, ठीक से खाना कहीं पीना पे नहीं जाइएगा आप। हाँ हाँ, नहीं जब कहीं पर में बुझो कल के तो निको तो जाए तो जीजाजी के गांव में एंजॉय करब, घूमब फिरब, लेकिन अतः हमरा घर में बैसा कर दोनों प्राणी बथानी पर चल गेले। अब कोना के खाना पीना बनबिए हम? आय कह तो गेदाई गेदाई की करी? अखन तऽ कोइ नहि छै, ओ तऽ चलि गेलै हन, एकदम जा रहल छथिन कसम बुझल लै लए। की साली जी? अरे अंडा वाला जी, हाँ। हमारे आंगन में कैसे आना हुआ जी? ए, हमको मन नहीं लग रहा था। मन नहीं लग रहा था? कि छोड़। वही हाल मेरा भी है, हमको भी मन नहीं लग रहा क्या भाई अंगना में। सब सामान छोड़ दिए, आ गया आप ये। हाँ, हमको दीदी या जीजा जी छोड़ दिए, चले गए बथानी पर, हम बथानी अकेले पर थे। हैं? हाँ। चले नहीं बतिया के। कहाँ जी? चौकी पर चलिए। ना जी। की है? ना जी। ए तो मजा आता है। नहीं, आपसे डाउट है जी। क्या डाउट है? नहीं, आपके डाउट है जी। ए डाउट है। हाँ, आपका शादी नहीं हुआ है जी। शादी नहीं हुआ तो क्या है, क्या करेंगे? इसलिए हमको डर है जी, ए। नहीं जाएंगे। डर की नहीं होगा, चलिए ना। ना जी। ये क्या बोल रहे हैं आप, दिखने में हर चीज देंगे, चलिए ना, पैसा कौड़ी सब। पैसा कौड़ी लेकर हम क्या करेंगे जी? चलिए ना, चलिए ना, चलिए ना, कन्या, चलिए ना। ठीक है, बतिया लेते हैं, लेकिन ज्यादा कुछ नहीं इधर उधर करना है, ठीक है ना जी? ए। देखिए फिर वही बात, फिर वही बात, यही सब हमको हाँ, अच्छा नहीं लगता। चलिए। ए, चलिए। ठीक है, आइए। ए। हाँ। क्या बतियाना है जी? क्या चाहिए आपको? बतियाना क्या है आपको हमसे? आप क्या चीज लीजिएगा? आपसे? हाँ। हमको तो कुछ भी नहीं चाहिए, आप दे भी क्या सकते हैं? आप जे मांगिएगा से हम दे सकते हैं। पक्का? हाँ पक्का। हमें तो विश्वास नहीं होता। कैसे नहीं होगा? दिखा नहीं ढोरी। क्या कर रहे हैं, क्या कर रहे हैं? ये फैशन वाला कपड़ा ना, इसमें थोड़ा बहुत दिखता ही है। तो अच्छा है ना, स्टैंडर्ड है एकदम। हाँ, इसलिए पहनने तो में, पहनती हो। इसमें इतना आती है, इसमें नहीं। हाँ। आता है एकदम। अरे तोरी में ई देखी गए। ई की कर रहल? इस साला वक्त तक पहुंच के गए। आय रे सर रे अंडा वाला रे रे साला साला तो मन हो जाए। पूरी पकड़ के तोड़। बच्चा नहीं। पढ़ कल बिला, पढ़ कल, पढ़ कल बिला। कथी तू करै छै? सही में कह भाई भाई ये फाइट में छोड़ दे ना, अगर चल फाइन मार दिए सार है रे जा जा। बाप रे बाप रे सार पढ़ कल बिला रे रे ये ना किया करे छा तू रे हमरा एकरा से विवाह करा दे। अच्छा तो हम अपना साइड से तोरा बियाह तऽ की हेतै तऽ? साला अपन मुंह पहिले देखने अपन छी देखै छी। देखने छी ना बिलार नहीं तान। दीदी वो हमरो पसंद है। बस फिर फिर की कहोगे ओने की कहै हाय की कहै हो? एने कहै हम बियाह करबै। बियाह करबै? हाँ। साली जी केहन बात अहाँ बाजै छी? हाय एहि बनरा से बियाह करब अहाँ? हमरा बड़ नीक लगै है। बुझक बुझक हम एकरा लऽ के भागि नहि गेलियौ तऽ हमर नाम नहि जुना। ओ भाई जो भाई देख ले तू। जो जो तऽ से। ठीक छै, बाद में पछतेबा। जकर ऊ के भाई जकर ऊ के भाई हमहूँ भागे ले तैयार। के दाय बंदर के हाथ में नारियल शोभा नहीं दै है तो उ बंदर के साथे तोर जोड़ी केहन लगतौ? ये ना नहीं रख, अब नहीं रखबै हम एकरा। नहीं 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 अगर और जे 2-4 दिन रह जतै तऽ बुझी कांड कइए देतौ, कतौ भऽ के नहीं छोड़तौ अपना। कोनो कांड नहीं करतै जब तक हमर बहिन एतऽ रहतै तब तक। नहीं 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 जनाइते आनलिए तऽ नहीं एकरा हम पहुंचा दै जा छी। जा जा जीजा आहा। जी, जीजा जी हमको अच्छा लग रहा है यहाँ पे। नहीं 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 जीजा जी हमको बेइज्जती नहीं होना है यहाँ पे, हमरा नाक नहीं कान नहीं जाए के कटाना यहाँ, है। हमरा अंडा वाला चलिए के पास पकड़िए जाए क्या? पकड़िए। अंडा वाला के पास। चलिए हम आपको हम छोड़ आते हैं, अरे। नहीं तो कोनो कांड हो जाएगा तो हम कतौ भऽ के नहीं रहेंगे। समझाओ ना जीजा जी के हम रहबै। हाँ, हाँ, हाँ। देखिए ना। अरे कोनो समझावे वाला बात नहीं छै। जीजा कियो सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियो तऽ हाँ आइयो साइर के आनलो अपना सुखे कल हमर साइर रहत भाई ठंडी बढ़िया से रहब। हाँ आ से देखियो ई अंडा वाला नंग जाके पड़ैक गेलै हमर साइर। आ बुझियो तऽ अगर जे ऊँच नीच भऽ जेतै तऽ हम कतौ भऽ के रहब यौ, मुँह देखाबै लायक रहब। हाँ बुझियो आ साइरो हमर की कहै के ने उएह हमरा पसन्द यऽ। आइयो हम कोनो खराब छियै? अहें सब कहियो क्या हम खराब हैं? अरे आपकी तो शादी हो चुकी ना मेरी दीदी से, तो आपसे हम कैसे कर सकते अपने बहन का घर तोड़ दे? बुझियो बुझियो कोई बात नहीं कोई बात नहीं। आइयो सब्सक्राइबर बाबू अहाँ सबके पसंद है तो कमेंट में जरूर कहब। हाँ। हाँ कमेंट में कह देब अहाँ के साथे बियाह करा देब हम अपना साथ। अरे हम कितनों से बियाह करेंगे, बहुत कमेंट आ जाएगा। कोई बात नहीं, चलिए 2-4 गो अस्ट्रायर रहेगा, कोई बात नहीं।